चुप की करै छियै चलाक बाबू यौ? की करै छियै? आँखि नहि भगवान देने छौ, आँखि छियौ कि बटम? बटम छियै हमर। बटम छियौ? हाँ। अरे तो ई बड़ा जुआल छौड़ा छौ। अरे भोज करै छियै भोज। तऽ चिकन से लारियन कि लारि देब? लारि दही ना। लाउ ना, नीक ले लार। करबे करै छियै। हम एहि बगल से लारै छियौ, तू ओहि बगल से लार। आ हेरो तोरी दुनू एके ठुमन तक बढ़िया छ। केकर भोज करै छियै चलाक बाबू यौ? अरे ककर भोज करै छियै सेहो तोरा पूछैये के जरूरी छौ। कहबै तब ने बुझबै। नहि बुझलिही? नहि। हमर बेटा हाँ कुमारे में एगो लड़की से प्यार करै। हाँ। ओहि लड़की के की की भेलै नहि भेलै भगवान जाने, ऊपर वाला जाने, नीचा वाला तो हम जानते छियै, ऊपर वाला जाने। हाँ। की केलकै ओकरा पुतला बना के जला देलकै, दिल से कहै छै कि जला के राख कऽ देलियै, हटा देलियै। हाँ। बुझलिही? जब पुतला बना देलकै, बाबा पुरखा कहब छै ओकर दाह संस्कार भेलै, ओकर क्रियाक्रम केलियै। हाँ, क्रियाक्रम केला के बाद भोज भात हेबाक चाही। हाँ, हेबाक ओकरे चाही। भोज भात करै छियै। ठीक छै लार, न तऽ हम करचुले करचुल देबो पी। हमरा नहि चिल्ला बुझला। हाँ। आ हेरो तोरी दुनू के लड़ा दै छी, दुनू के एना एना करै छी, एना एना। तऽ अहाँ नहि ठेके अरे एना एना करी ने, एना ना एना ना। हाँ, आरो तोरी हो बड़ा बौआ, हो कते टाइम और लगता हो? तोरा तऽ खाइए टा पचब बाबू, बुझलह? हो तऽ पेट भूख लगल तऽ खाइ पर नहीं रहते हो। कथी के भोज करै छ? अपनो भोज में पहनैये खेबहक पेटू साग पेटू। तऽ पेटू छियै ने, हमरा भूख नहीं लगलै, टाइम कते भेलै, भूख नहीं लगै छै हो। जा जा करे गेला बैठ बूढ़ के सूढ़ बैठ के। छियै, भूख तऽ लगबे करतै ने। आ हे रौ तोरी कहलियो तऽ खाना बनतै तऽ बोलबै ने, जब तू तऽ हमरा दिमाग खा लेबहक आ खा लेबहक तऽ हम कहबह बने दहक दिमाग के। हो बूढ़ भेलियै, भूख नहीं लगतै हो। बाते ने बुझै छक। यौ चलाक बाबू कथी कथी के भोज छियै यौ? कथी कथी का? हाँ। दह चूड़ा का। दह चूड़ा का। हाँ। और कथी सब छै यौ? आ मालदह आम छै। और कथी छै? मिठाई छै, रसगुल्ला। औरो छै व्यवस्था? पापड़ो छै। पापड़ो छै? हाँ, तिलौरी अच्छा। मिलौरी नहीं रह देलियै ने तऽ पेटे झड़ते, भिनसर में जाते जाते तबाह रहते लोग। रसगुल्लो के व्यवस्था छै? हाँ हाँ, रसगुल्ला। उजरो का? अखनी ना पर बुरलहा कहीं का। अखनी कभी तक की करते खेनहार से बुझल छौ? की कहतै? दही कम खेतै, चूड़ा कम खेतै आ रसगुल्ला खेतै, पेट खाली रखते रहो, देखत बा अनाज कटला। हम कनि कहि कहि कऽ ना। नहीं ने कोई बुझलका? नहीं, अपना दुइए गोटा बुझै छियै ना। रसगुल्ला के नाम अखनी नहीं कहल न तऽ की करतऽ खेनहार? वएह जे बात कहलियै ने, दही सब कम खेतऽ। हाँ, ठीके छै। तीने आदमी बुझबै, तीने। बुझल ना? हाँ। तू तो आउट कर दे। नहीं आउट करबै ना। नहीं, बढ़िया से बना, बढ़िया से। ठीक। पापड़ के बढ़िया सन रहो। बिल्कुल खाना रहल छै बढ़िया। अरे तोरी क्या टा दऽ दै छी रे? 4 गो। 4 गो इसमे लग जो 8-10 गो दऽ देली। 4 गो छै। अरे तोरी ला ना, हाथे से निकाल दियो। निकालियो। हैं? पकबै। अरे पर पागल कहीं का ई निकाले छै दोसर चीज त तू कहलिए हाथे से निकाल दियो। पकि जेबै तऽ ओकरा के की कहतै अहाँके? आगू तापि लै छी। तापि लिअ। बौआ भेलौ रे? बस 2 मिनट लगतै, भए गेलै। कते टाइम लगतौ? बस 2 मिनट। तोरा तऽ पेट किया कि खेत? हरो हमरा भूख बड लागि गेल हन। जा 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 जा। आ ठीक छै बजाबू। हइये बला। अच्छा तऽ बजेबौ। हँ, बजाबू, भए गेलै। अच्छा सबके हम बीनो करा के बौआ, बुलाबू हाँ। तऽ बजबै अरे छियौ। भऽ गेलौ? भए गेलै। चल चल जल्दी उतार उतार चलू। उतार उतार। चल लाग। कनि एक लो आ धक्की नहि न छ। हो सब गोरा बैठ गेला। सब गोरा बैठ गेलै आ दूगो कुटुम छै ना। हाँ। कुतरुम। हाँ। घर में बैठल छै। अच्छा घर में। तुम तऽ कुटुम कर थुथुन देख लियौ ना घर में जाके। हाँ तऽ ठीक से स्वागत कए दहक, घर में बैठल छथिन हुनको। रह दियौ भऽ गेलै। चुआ के साग कऽ देबै? हाँ स्वागत कऽ दहक, कुटुम छथिन। आ चुआ के साग कहै छ की की कहै छ? कहै छ स्वागत कए दहक बौआ, स्वागत। तऽ स्वागत। ओ हमरा मन भेलै सुआ के साग कहै। ओ कहतै जे कन्हौली गेल छलियै, स्वागत भेल। ओ स्वागत भेल। हाँ। ठीक छै, आदमी हम फिट कऽ देने छियै। हाँ। बुझल? आ कनिया और दहक बस। अरे तोरी कते लै छक बुढ़बा, अपनो भोज में तू बेसी के लै छक, कनिये खा ना। कनिया और दहक, हो हमरा भूख बेसी लगल। की कहबै चाचा, बड जोर से भूख लगल छौ। कनिये तऽ कनिये भए गेलै। आहे रे बुरलेल कहीं का तोरा सबसे बुढ़बा गनू झा बुझाइ छौ चलाक बाबू। तू कहलही बौआ कनिए दे ना, तोरा कनिए नहीं देबो तो बेची देबो और लै के मन छौ। शरीर देखै छियौ मोटगर, कहै छी कनिए दहक कनिए दहक कनिए दहक। एना बोल के हम और ले नहीं नहीं और लेबे आरो तोरी शरीर अनुसार ले ले बौआ तू और लेबी। आरो तोरी आरो तोरी त अयो वहां तक दिया। हां आरो तोरी का ई थारी हिन तोहर छिया। हां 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 आई कुटुम का छथिन। हां आई थारी किनकर कुटुम सहित परिवारी के बैठा पड़े छै ने यौ, ओए के लेल छिया। त हम नीचे में बैठ रहबे चौकी कनिए टाक छै। नहीं नहीं सब कोई बैठ जेबे हां। पूरा लिया कमे देबे हमरा में। आयो हां यो दोस्त अमित बाबू कहियो कहियो मास्टर साहब कहियो शरीर ये यते मोट आ कहै छै कनिए दिया। नहीं बुझलिए चूड़ा पाचे नहीं ने छै हमरा। कनिए ले लिया ना। नहीं नहीं हम नहीं खाब। नहीं नहीं हम नहीं खाब। जगह तो ले लिया। जगह से नेपाल ससुराल भेलै तहिया से कम खाए लगलिए। अहाँ बेसी लेबै कि कम? कनिए दी कम। हम पूछै छी बेसी लेबै कि कम त कहै छै कनिए जो तेसर वर्ड आनलिए बुझलहुँ। ठीक और लेबै नहीं लेब त कनियो लिअ न। कनिए ले लिअ। आरो तोरी कनियो कहै छै कि कनिया कहै छी? हमरा कनिया कह गेलै। अरे कुटुम हम कनिया देलहुँ, हम कनिया नहीं देब महाराजा, हमरा कनियो के लए के चलि जाए। दही नहीं आबै छी दही। मजाक बाबू। हाँ बाबा भैया सब में आम दूगो के से दहक बुझलह। हाँ दहक सब बड़ तू खर हमर त जिंदगी झंड भाइये गेल छै। हाँ झंड त हमरा त जे जे छै त हमरा हेबे करै छै। की करबहक बौआ, एनाही समस्या छै सबके साथ होइ छै, तोरो साथ होइ छ, की करबह? आ हमरा बराबर बितरि गेल। ले ना तू खा ना। हमरा दुइये चौक त काम नहीं चलतो, ये तो और दही। ठीक और ये आम कठम छौ। हमरा नहीं दो नहीं दो नहीं दो एते चूड़ा मार केकरा लए जेबै यौ? हमरो हमरे लए जे। हां एते चूड़ा हम केकरा लए जेबै? की पियै यौ? सब्जी। सब्जी सब्जी कथी के सब्जी पियै? आलू परवल आ दियो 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 काते में दियो काते में। नहीं नहीं बीच में नहीं यौ, कात में सब्जी लोग कात में खाइ छै। अच्छा काते में। बौआ। हां बाबा किए न खाइ छक हो? आय खा ना। केना खाइए बाबा, ई खाना त हमरा धसबे न करै छै। हो हो एनाही होइ छै बौआ। हो तू खा आ तू खेबहक न त ओकरो पाइठ हेतै जे तोहर प्यार कए के जवानिए में कुमारे में चलि गेल आय। हां त तकरा नाम पर तू खेबहक न त उ प्यार तोरा अटल रहि जेतऽ, ताहि दुआरे तू खा चढ़ा के। बाबू। हाँ तू तो साबे बुड़बक छ। समझाक त फिजिक्स केमिस्ट्री वाला समझा समझा, तू त मैथिली वाला समझे छ। अरे बौआ हां तू नहीं उधार कर देबी ना तू उधार नहीं हेतै। उधार नहीं हेतै? उधार रे हाँ तू दुकान में का उधार ही नहीं बुझली ना। भागला में भरि जिंदगी हमरा जरा मजाक करते रहते। अरे उधार भेलै माने तोरा खेला ओकर साफल भ जेतै की काका? हाँ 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 बाबू। हाँ काको में। हाँ आ बाबूओ में। अरे एके बात होइ छै, तू हमरा बाप कहक आ बेटा आ काका कहक। हाँ बेटा कोनो तरह से कको कहि दै छै, बाबुओ कहि दै छै। पोता के की बा पोता के भ गेल बौआ। हमर पोता लाल खाओ खाओ खाओ। आ चढ़ा नहीं त खाल बाबा। ओ चढ़ा दह के ना के चढ़ा का तब खा न। हमरा उता नहीं है त खाल हो बाबा। हो हो ई छोरा त खेलहो बाथी क्या देते हो आय। हो तू भोज केलहक 5 गोरा के खिएलहक। नहीं खेतै ना त हम ही खाइ। हौ तोहर तऽ सीटो पर से उंगरायल जाइ छ, की होइ छ हौ? हम तते दही चूड़ा दे देलकै घरबारी। हाँ। ए घरबारी के हम अपने दिए, लेकिन बूढ़ सूढ़ छियै, पहिनहिए खा लेलहुँ, किन शायद मोड़ि तोड़ि जायब। तू तऽ लकड़ी पर बैठ गेलहक, उ तैं तक ढेंगड़िया गेलहन, कहलियह जे प्लेन जगह पर बैठक। बेटी खिया गेलै ने। हाँ। बुझलक, लुहरि के खाइ छियै, पचबो करतै आ खेबो तरबै। तऽ हिसाबे से खइह। तें? हाँ। खा खा दा बाबू, अहाँ तापे खाइ छी। अरे बुआ खो ना रे। खाइ छियै, खाइ छियै बाबू, खाओ। खाओ, खाइ पियौ। अस्थिरे से खा बौआ, अस्थिरे से। अस्थिरे से खा ना हो। देखा। ओ अस्थिर से खा ना। बाबू बीचे में बजा देने छलक। हाँ। दही चूड़ा के गारा ले गेल छलक। तू बहुत के डालि दै छह, कनि हिसाब से खा। अरे हमरा तीन तीन गो टेंशन था, तोहर टेंशन था, आ हमरा मदगुआ का टेंशन था, हमर अपनो टेंशन था। आ एगो टेंशन तू और डालि लेबह। की हेतै तब? जानि कता भगला कुकर्म केलकै, जिंदा मुकरा दफना देलकै, जला देलकै। ई भोज छियै, ई संताप छियै, संताप बाप का। कतौ देखलहक? संताप तऽ छै, संताप तऽ छेबे करे। आ जे बाप के उ बीतैत हेतै जकर बेटा जवान में पागल भऽ गेल, पागल नाच करै छै। ई भोज छियै, ई तऽ हमर नशा खाइ छै। ठीक कहै छह, हाँ ई बात तऽ जरूर छै। हमरा नहि दियौ, नहि दियौ, आयौ नहि दियौ ने घरबारी तऽ हम अपने दियै। आ हे लो तोरी भाला बाबू, सब हमरे परेशान करै था। ओते कथी ले दए देलक हौ बौआ? हाँ। एहि गौआ के मन हेतै की सद होइ छै चलाक बाबू आ मजाक बाबू के ना। हमरा की लगै छै परसै में? देखहक हमरा 1.5 मन दही चूड़ा छेबे करल छलै, ओहिमे 2.5 मन दऽ देलकै। अच्छा आब की करबह, केना हो कखन? आरो तोरी सब दही चूड़ा सदा देतै तऽ काल्हि की खेबै तीनू बापूत? पानि देलियै नहि। अखन तऽ जे चीज सजतै नहि हो। नहि ने सजतै, नहि सजतै हो। आ काल्हि सजि जेतै तऽ काल्हि की खेबै अपना तीनू नहि बापूत? सजतै हो। ना ठीक छै, खा देलियै हम। नहि सजतै। हे हे बाबू, हाँ घुस घुस मारने जाइ छ, ठाकै छ बड़ खटा। एके गो खेलिया ना, दोसर लेलियै। आरो तोरी 2 गो खा लेलकै, एगो और रखने छै। ई दोसर लेलियै ने तऽ बड़ खट्टा लगै। बाबू हाँ, कुमारे में छौड़ा की केलकै, कनिया के मारि देलकै, बुझलह? फिकर तऽ छै, फिकर तऽ छै, लेकिन नशा मोहब्बत के नशा छै ने, ओखनी चढ़ल छै। चढ़ल हौ दशा छै, बाप बुझै छै जकर बेटा जवानी में पागल भऽ गेल। हाँ हो, हमरो पोता छियनि हो। की जते दुख तोरा होइ छै तैसे बेसी दुख हमरो। आइ तलक सब भोज खेने छलह, कुमारि कनिया के जला के भोज खेने छलह। पूरा पुतहु मारि के पहिले बेर हम खून भेलै हमर नहिये ने, ओ हमर पुतहु भऽ गेलै। पुतहु नहि छी उ, कलजू के काल छी, काल काल लग की कहिया। ठीक कहै छ। खा खा हे, खा ले जतऽ संगे खा। हेलो, आरो तोरी कलंकपुर वाली छियै कि भारतपुर वाली? मणिपुर वाली से हम नहीं बात करै छियै, हमरा झगड़ा भेल दैया, हम जायब मणिपुर तऽ मारबे तरतिया। आर तोरी कलंकपुर वाली है, ठीक छियै ना? हम तऽ भोज खाइ छी, बुझलहुँ? पागल तहिंदा मुँह में खाइ छलहुँ, कपारे में खिया गेल, नाके में खिया गेल, कट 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 नीक से खाइ छी। माय के फोन चलि एलै, खाइ छलियै मुँह में, नाके में खिया गेलै, कपारे में लागिया गेलै। हमारे माय कलंकपुर का छियै कि मणिपुर का? अरे कलंकपुर वाली चलो लब की मारबी नहीं ना, पहले खा के उठा ना। अरे बाबू। हाँ। एगो दुख छै, आब उठबै खा के छौड़ा हमरो मारतै। नहीं मारते, लड़की के तू फोन खा के केने मुंह छै, धोइ ले। लड़की आब तू मुंह धोइ ले, तू तऽ नहीं देखलक। की भेलै? आ मुंह में सौंसे लगा लेलहक, कह तऽ पहिले। लेल बाबू कहे का हम मुंह में लगा लेली, बड़का आदमी छै। हम अखनी खाइ ने बैठले छियै। आइयो हमरा मुंह में लागि गेलै, हमरा मुंह में। हाँ। आइना ला बताइ ना, आइना ला दियो, आइना जाइयो। आरो तोरी भला कहे का बाबू, ई तो हमरा मुंह में खिया गेल, नाके में खिया गेल। हाँ, अब तू धोइ ले मुंह के। धोइ ले जा। हाँ, धोइ ले। अब तू सब बाद में आइयो, हम पेने तेल भाग जाए। हाँ, हाँ, आरो धोइ ले। तोरी कहे का। धोइ ले, धोइ ले, धोइ ले। अरे हमरा नाके में खिया गेल, की करू? जाय। हाँ, धोइ।